बाप बाप। रुक रुक साला, तू कतऽ भगले रे, कतऽ भगले हैं? तू हमरा बहू संगे कथी कहै छलियै सार का? हम कुछो नहीं के लिए, हम अथी मांगे ला लिया की की कहै छली? तेलपत्ता मांगे ला लिया। तेल पत्ता। अब अब सतत वाली गेला, सतत वाली ये कौन ने घर? बाप रे, अय्या, आब भी एलियै? के तोर सास हो कलो? हमर सहनी छी घरे। हैं? हमर सहनी छी घरे। नहीं नहीं, तो बड़ा मजा आ जाता। हमर साई के नाम किया लै छी? हमरा देह में तऽ आगि लागि जायत तन मन में, समझलियै? उ साल के देखै छियै तऽ हमरा अपने गुस्सा खून रहि जाय। ओहि चनौरा बेलमुंडा के नाम लै छै, ओहि बेलमुंडा चनौरा के नाम लेते हमरा माथा में जाइत रहै कि पता नहीं की करू आ नहि करू। ओकर नाम अहाँ अपना आगू में नहि लिअ, हमरा नहि अच्छा लगैत रहै ओकर नाम। अच्छा, बुरा बुरा नहि मानू, बुरा नहि मानू। सुनू, कथी कहै छी, हम अहाँके बहुत देर से इंतजार करै अहाँके छी। बहुत, आज हम बहुत दिल से चाहै छी। ई हटाउ ने, बैठू ने। अरे, आब नहि अयतौ नहि ने तोरसा? नहि एतै। हैं? ओ एतऽ नहि छै, पता नहि कतौ गेल होतै कन, अखन हम नहि छी, समझलियै? बैठू ने हमरा। तू बैठ ना। अहाँ बेगर तऽ हमरा तनको नहि नींद लगैत रहै छै, बुझाइत रहै छै कि छटपट छटपट मन करैत छै कखनो अहाँके देखू। अहाँके बिना तऽ हमरो नीक नहि लगे। हैया सुनू ने, कथी कहै छी? बोलू ने। अहाँके निमन लगैत रहैया हमरा बेगर, जे 2 दिन पर 3 दिन पर आबै छी मिलै ला? की कही, हमर बापे आपत है, हमर बाप घरे से निकले थे। बाप रे बाप, जैसे लॉकडाउन लागल छै, नहि कोइ किधर जाइ छै तेना। हाँ। देखै छी। कहलियै अहाँके होठ के लाली बड़ा है बिया। ई टिकली के आनि देला? टिकली उएह चनूरा आनि कऽ देने छी। उ तोर सा? हाँ। सा खरीदैयो नहि आबै, देखी लेचा ललका तऽ हरियरका लाल। अहाँके आँखि में जे चश्मा लगन छै, हरियरका नहि छै, पियरका छै। जैसन साड़ी पहिने छै, जैसन टिकली लगेने छै, समझलियै? अच्छा। कहलियै एगो चुमा दिअ ने। ये न तू तऽ चुम्मा दिए ने, कथी आम के लसाई जा वाला लगा लियौ। इएह ले प्यार करै छै हमरा तऽ। ओहि ला नहि रुसै छै के या? चुम्मा मांगले तऽ नहि देली। देखियौ, सब चीज के सीमा होइ छै, चुम्मा के चाहे कोइ चीज के सीमा। अहाँ आबिते बात कहै छै, हैया चुम्मा देबै? ए बहुत दिन, 2-3 दिन भए गेलै मिलला। 2-3 दिन भए गेलै मिला, ओ तऽ हमहूँ समझै छियै। देखियौ, देवालो के कान होइ छै, एते जोरसँ हल्ला करबी, कोइ सुनतै तऽ की कहतै कि देखी ने ओकरा ई कथी चनुरा के घरवाली घरमे कथी करै छी, गुदगुद कोन छड़ाके आवाज छै, से नहि कहतै या? कोइ नहि। एना के कहलियै छल कि सबेरे सकाल खाना लऽ के आ गाछीमे पठा देब आँय, आ से देखियौ अखन तक खाना लऽ के नहि एल हन। कतऽ रहै नहि रहै है से नहि जान कहाँ गेलहुँ ये। देखियौ देखियौ, खाना एता चढ़ा देने है, आँच जरि रहल है आ मौगी के कोनो थाहे पता नहीं है। ये कहाँ गेली तोरी बे, कतौ नहि नजर में आबे है। ये कहाँ गेली? बोलू ने। अरे तोरी बे, ई अंदर में के बजे है? कहे अहाँ बिना हमरा नहीं निक लगे हैं। ओ लगै है मौगी कि कोनो छोरा के घर में ढुके नहीं है आ ओकरा संगे हा हा ही ही करे। रुक रुक, इस सार के खरगटिया लिखल हो, खरगटिया। रुक, इस सार के हम लाठी में जे है ना तेल लगा दै छियै आ तेल पिया के आ तकर बाद सार के बेटा के डाँड़ हाथ नहि तोड़ि देलियै तऽ हमरो नाम अगला। कनि आगि पर सेक लै छी। रुक सार तू। सुन गे पगली तोरा पगली? बिना निकल तू खाली। जीबौ कोना ओकर बाद तोरा देखबै छौ सार के बेटा, तू देना निकल। गे तू जखम गे आ। सब गे कना हम गे जा तू खाली। हम मिले लेलू अहाँके सएह बुझबो करत। ओकर नाम किया लै छी अहाँ या? ओकर नाम लैते मतलब हमर कलेजा सले लगे। अहाँ अपन नाम लिअ ना। ए अहाँके अरे तोरी बे, एते दिन हम बड़ नीक लगै छलियौ, आइ हम बड़ खराब भऽ गेलियौ। तोरी बे, तू हमरा चनमुर्रा कहै छह, टकला बेलमुंडा कहै छह। रुक, तोरा हम बताबै छियौ, तू पहिले बाहर तू निकल, तकर बाद तोरा देखाबै छियौ। हे ये सुनू ना, कथी बोलू ना। ओकर नाम लै छी त कलेजा में तहक तहक करे लग छै। अहाँ अपन नाम लिअ ना। हम ओकरा देखै छी तऽ हमर मोन करे लहास गिरा दिए, लहास, बुझलियै? अरे तोरी बे सार, तू हमरे घर में घुस के तू हमरे लहास, आई केकर लहास गिरते ने जे देखी लाठी में सार तेल पिया के रखने छौ तेल, तू खाली बाहर निकाल सर के सार के बेटा, तकर बाद तोरा देखबै छियौ। और हम ये टकला सुन। फाड़ि देबै टकला सार सुनू के ना, बेटा कथी के। कहै छी? हाँ, बोल ना। एते गुस्सा नहीं हो ना। अहाँ के बोलायब त अयबै ना मिले ला? हाँ, आयब साँझ में। साँझ में अयबै? हाँ, अहाँके बिना हमरा एको पल नहि नीक लागैया। अहाँ पागल भए गेलियै? साँझ में जेबै, ओ टकला बेलमुंडा होइ छै हमरा जोरे सुतल लता पर। अहाँके प्यार में हम पागल भए गेल छी। पागल तऽ हमहूँ हो गेल छी अहाँके प्यार में। सुन, कथी कहै बोल ना। छियै, अब चलि जो कि या तऽ चनूरा टकला के आबे के टाइम भए तू गेलै। के चलि गे हमरा भेजा रहल छी? केहन छै तऽ मन में दिक्कत नहि करी। हम आइ एहिके बाद नहि एबो तोरा लग मिलै लए। नहि अबी तऽ हम कोना रहबै? दिल में दर्द तू देली हमरा। जो न अभी बात मान। हम कहलियै हम अपना रानी से एक घंटा बतिये तू बैठ के। नहीं देखी, एक घंटा बतिये के बाद उहो तऽ हमर घर वाला छिन दे, आबि जे जेतै देख लेतै तऽ की कहतै? गाँव घर के लोग के हल्ला करतै, कहतै मौगी के घर वाला आइए आ तैयो दोसरा छोरा संगे फंसल छी। आ ठीक है, जरूर एबो साँझ में। हाँ, अभी साँझ में नहीं भैया, कल हम जते बार बोलेबो ओते बार जाइए। ठीक है, फोन ठीक। कर दिया। हाँ, फोन कर देबो। जो ना बॉयफ्रेंड निकली ना। ठीक, काली हो गई। हाँ तो ठीक है, ठीक है। जाइ छी। रुक रुक साला, तू कतऽ भगले रे? कतऽ भगले हैं तू? हमरा बहू संगे कथी कर छलियै सार का? हम कुछो नहीं के लिए, हम अथी मांगे ला लिया की। की करै छली? तेलपत्ता मांगे ला तेल लिया। पत्ता। ओ भैया, हम कुछो नहीं लिया के नहीं लो। तेल पत्ता मांगे आयल छली? ओ तेलपत्ता ने सार, हम तोरे दुआर तऽ धपायल छलो, चौकी तर में घुसल छलियो कि जखने कछुआ के मुंह निकलतै कि दादा क्रिया कह के तोरा कन्या कुछो नहीं के लिया। कुछो नहीं खेलिए, कुछ रे। इधर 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 आ। तोरा हम नहि नीक लगै छियौ। आज्ञा, हम नहि लिखै छियौ, नीक लगै छै जे कछुआ के घर में ढुकल छियौ, कछुआ के घर में ढुकल छियौ। ओकरा नहीं ने मारो, ओकरा नहीं मारो ना। ओ दुनू के प्रेम लीला एते बढ़ि गेलो आगे कि ओकरा बिना, ओकरा मार छै तऽ तोरा चोट लगे, तोरा मार छै तऽ ओकरा चोट लगे। हम पूछे रहे खाली कि दवाई पी लिए? ओ। बीपी लो नहीं रहे। हम कुछो नहीं करे छलियै इनका, ऐसे ही दवाई मांगे छलियै तकरा दवाई दै छलियै। हम सब सुनै छलै चौकी तर में घुस के, तू की कहै छली? चरमुर्रा हमरा नहीं नीक लगे, टकला हमरा नहीं नीक लगे। तू हमरा कही तऽ हमरा अंडी के तेल लगा लीती। हाँ? अंडी के तेल लगा लीती, केस हमर जनम जैते। एकटा केस खातिर तू दोसर छोरा से तू फंस गेली। हाँ? हाँ, रंडी कते लगो छै अंडी कते, अहाँके केस कहियो नहीं है वाला है। हाँ। अच्छा, नूरा मर्दा हमरा तनको नहीं पसंद है। हाँ, तऽ पहिले ने करता बियाह हमरा से, कहती भाई बाप के जे हमरा से बियाह नहीं करे, जे टकला है, बेलमुंडा है, तऽ चरमुर्रा है। तऽ बाप रे बाप, बियाह कऽ के आब दोसर छोरा में से ही हाँ ही हाँ कर। सार के हरामी जो गए। देखै छी। अच्छा, छोड़ि दे, छोड़ि दे, ओ नहीं मोटा मारियौ। को लागे छै, को लागे छै आब रे। तोरा बाप कान पकड़ के उठ बैठ, उठ बैठ। अहाँ जे बोलै छियै कि जे चनूरा टकला जे छै, एहि टकला वाला के जर हम कतौ जाइ छी तऽ सबके कहै छै, बा देखी बा टकला टकली आ रहल छी, देखी बा टकला। हमरा तऽ बाबरी वाला नीमन लगैया। अरे बा, केना मार छै हमरा? बात हाँ? कि हमरा शुरुए से बचपने से केस नहीं जनमले तऽ हम की करी? कते तेल लगलिए, लगाबे तऽ लगाबे तऽ केस पर पूरा हमर उड़ि गेलै चानी पर के। हमरा नहि शौक है कि हमर घर ला बाबरी में हाथ मारे चले। हमरा साथ में रहता नीमन लगे। शैम्पू लगलिए, तेल लगलिए, साबुन लगलिए, जे जे कहलकै से से हम लगलिए। हैं? तैयो देखी देखी देखी। किया मार छी यार? नीक नहीं हेता। नीक नहि हेतै सरवा, आइ दिन के बाद जे हमरा बच्चा हम काटला तऽ डेन हाथ सार तोड़ि देबो हम तोरा, डेन हाथ हम तोड़ि देबो। देखी, बाप रे बाप। ई तैयो नहि सुधरले, ई तैयो नहि सुधरतै, तैयो नहि सुधरतै। हमरा कछुआ निमन लगे छै। हाँ, तोरा कछुआ बड़ नीक लगे, एते बड़का मगरमच्छ नहीं नीक लगे हो, कछुआ बड़ नीक लगे हो ने। बड़का बड़का बाबरी सोइट के आ चश्मा लगा के जे चले त हमरा ओकरा जोरे मन करे, बाप रे, पूरा बाजार से घूम के चलि आ। ठीक हो त तू ओकरे संग उड़ेर जो, हमर घर द्वार छोड़ दे। बाप माय के फोन करे छो आ फोन क के कह दे छो कि तोहर बेटी आब हमरा पर नहीं रहते, आब दोसर छोरा संग भागते। हमरा बाबू माय के किया करबे फोन? आ किया नहीं कहबी? तू हमरा घर में रह के तू हमरे घर में तो अथी करबी? हैं? अहाँ के घर में केना अहाँ हम जाइ छी, अहाँ के जोरे जे जाइ छियै, टकला बेलमुंडा के देख के हमरा एते बात होइत रहे। बाप रे बाप। बाप रे बाप, हम ऐसे ये टकला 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 कथी भऽ गेलै? केस नहि तऽ की भऽ गेलै? कोठब के से अहाँ के मुँह केस नहि तऽ की देखियौ भऽ तऽ कोठब के से आ? तऽ की भऽ गेलै गे? दिल तऽ है चश्मा ना, लगबै छी शरीर कहियो। तऽ है ना, शरीर में जान तऽ है ना। हैं? एकटा केसे नहि है तऽ की भऽ गेलै? एते जिद करै छै तऽ ठीक है, हम ऑनलाइन ऑर्डर कऽ दै छियै। बिग माथा में लगाबै वाला आबै है कन, केस जुल्फी वाला लगा लेबै, तब तऽ नीक रंग लगबो ना। हाँ, तब अहाँ तऽ बहुते सुपर लगबैये। ठीक है, ठीक है, तऽ अखने जाइ छी हम, ऑनलाइन ऑर्डर कऽ दै छियै। ओ लगावटी बाल जे आबै से माथा में लगा लेबै आ जुल्फी एकदम हिप्पी कटा तऽ लेबै, एकदम देखू नीक ने रहतै। कथी कहै छी की? हम जे ई करदानी सब कैलियै से हमरा माय बाबू के नहि अहाँ कहबी। अहाँ जे केस लगा लेबै तऽ हम अहाँ से बहुत प्यार करब। एहिके बाद ओ कछुआ छोरा के तरफ नहि देखबी। ना, कान आइ- पकड़, कान पकड़। कान पकड़ै छी, आइ के बाद नहि देखबी। आइ के बाद देखली तऽ देख लही, डंटा डेन हाथ तोड़ि देबू। अहाँ केस लगा लेबै ने तऽ? हाँ, केस हम लगा लेबै। ओ वाला चश्मा जाबे हीरो वाला सब लगा लेबै, जुत्तो लगा लेबै। हाँ, तऽ आब हम कछुआ के जरूरी नहि बात करबै आ नहि ओकरा से मिलबै। ठीक है। ठीक है। जो खाना बनाबो, जो। ठीक। खाना बनाबो, देखी कन जरलै कि नहि जरलै। बाप रे बाप, देखलिए दर्शक बंधु, आँय देखियो हमर चानी पर के केस उड़ि गेलै ताहि खातिर जे हमर मौगी दोसर मदवा से फँसि गेलै। आँय, एहनो एहनो औरत सब है गाँव घरमे। यौ, नसीब में जे भेटल ओकरे दऽ के रखे के चाही आ रहे के चाही, चाहे हाइट में छोट होय, चाहे मोट होय, चाहे पातर होय, चाहे लंबा होय, चाहे केस होय, चाहे केस नहीं होय, जे किस्मत में लिखा गेल ओकरे साथे सुख दुख बिताबे के चाही। आ देखियो हमर मौगी के एकटा चानी पर केस नहि छलै, ताहि कारण दोसर छोरा मर्दवा से फँसि गेलै। तेहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बहू केलक।